अरे बहुत दिन के बाद हम बेटी कतऽ जाइ छी, बहुत दिन के बाद हम बेटी कतऽ जाइ छी। अरे झोरा में सनेस लऽ कऽ, झोरा में सनेस लऽ कऽ समधिनी लग जाइ छी, बहुत दिन के बाद हम बेटी कतऽ जाइ छी, बहुत दिन के बाद हम बेटी कतऽ जाइ छी। बेटी कतऽ गेला बहुत दिन भऽ गेल, जाइ छै के बेटियोसँ भेँट कऽ लेबै आ समधिनियोसँ भेँट कऽ लेबै। आइ की कहैत होतै अपना जनतब हमर बेटी कि बाबू जे है एको दिन नहि अबै भेँट करै लए हमरा से। आइ आब जे है जिन्दा छियै तऽ नहि भेँट घाँट करबै तऽ फेर ठीक बात नहि है, किएकि बेचारी लैहरके आशा धेने रहै है जे कोइ लैहरसँ लोक हमरा आयत भेँट मुलाकात करै लए। करते करते भूख लागि जाइए, एते जोरसँ किछु करते एगो रोटी खा लै छियै, पानि पी लै छियै, तकर बाद फेर सब काम करैत रहू। खाइयो के फुर्सत नहि होइ छै। आहाहा, बाप रे बाप, एकरा पेट में आग जे लागल या खलसैया जे घुसल गे गे इम्हर हमरा बेटा के खैली तैयो पेट नहीं भरलो तोरा। अब केकरा हमरा खेबे मोटकी साउस के? आइए गे परोसा लऽ के जे बैस जाइ छै तोरा एतबा से तऽ किछु हुअ वाला छौ ने। भतार के खा गेले, हमरा सह के खा गेले, ककरा ककरा खेबी? आ बाप के खेबी? कह ने, बाप के खेबी? माय, एना किया बाजै छथिन? कोई अपना पति के जान बुझ के थोड़ी खा जाइ छै। ना हिनकर बेटा गेलै, लेकिन हमर तऽ पति चलि गेलै, जीवन साथी चलि गेलै। हमरा दुख नहि छै, हमरा सौभाग्य के भऽ सकै छै माय? हाँ, ई बात सीके कहलै तू, ई बात ठीक कहलै। तोरा से बड़का भागल ई दुनिया में कोनो नहीं छै जे अपना सैं के खा गेल। तकरा बाद एहिठाम बैस के मसमाती दरबार बनेने छै। मसमाती दरबार ना बुझै छी गे? कतौ जानी होइ छौ? आगे कतौ जानी होइ छौ गे? ऐ की बुझै छै तू? तोरा की बुझाइ छै? भात थारी धऽ ले आ हापुर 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 हापुर। बाप रे बाप, हैं? मोन तऽ होइए झाड़ू से ने एकरा आइए। बाप बाप चिबौनी सौतीन के बेटी खेबे? बाप के तरकारी खेबी? दियो भात में आइए। जिम्हर से आब तिम्हर से ही मसमतिया मुंह देखा दे, जिम्हर से आब तिम्हर से ही मसमतिया मुंह देखा दे। उठ उठ रे तू गे। चार चैना हमरा बेटा के तो खा गेलै, चार चैना हमरा बेटा के तो खा गेलै, बेटा के खा गेलै। रदना पसारी छै कोई एतबा एतबा सब दिन एकरा पूछै छी आदि जकाँ, आ तैयो एकरा सूझ नहि होइत रहै छै, सूझ नहीं गे। मार वाला जगह नहीं छोड़ रहा गे बड़ हम तो नहीं मार, नहीं मार, नहीं मार दिया। रदना पसारी है रदना। ये साउतीन के बेटी के जा सुगबो का किया नहीं छी, मर तेर नहीं गेले गे। बुझाइ छी बेहोश भऽ गेलै कि मैं गे, मर मुरा जती तऽ हम फँसि जायब। बुझाइ छी बेहोश भऽ गेल छी। कहाँ जोर से मारबो के लिए? सुनू ना, सुनू ना ये। बाप रे बाप, ई तऽ उठबो नहि करै छै, हिलबो डुलबो नहि करै छै। की करियै? डॉक्टरके फोन करै छी, नहि तऽ किछु भऽ जेतै। हेलो। हाँ हेलो। हेलो। हाँ हेलो। कलिया मंगला के कंपनी बजै छी? हाँ हाँ, हम छी। हाँ हाँ, बाजू ना। की कहलियै हम ललिया काकी बजै छी अहाँ मंगल बौआ बजै छी? हाँ हाँ। बौआ के हमरा पुतोहके तबियत कनि ठीक नहि छै, कनि जल्दी आबू ने। ओहो, एकटा पेशेंट है, ओकरा देख रहल छी, आबै छी। सुनू ने। की? कनि बुझियौ कि सीरियस छी तऽ आउ ने, पेशेंटके तऽ बादोमे देख लेबै। ज्यादे इमरजेंसी छै की? हँ हँ, उएह बुझियौ। अच्छा ठीक है, एहन बात है तऽ हम आबै छी। ठीक छै, आबू आबू। आबै छी, राखू। ठीक। एते दिन मारे पीटे छलियै, किछो नहि होइ छलै, आइ की भऽ गेलै की जाने गेलियै। कोन एहन इमरजेंसी भऽ गेलै? कन जाके देख लै छियै। ओ पेशेंट हम छोड़ि देलियै। चलि बौआ। की भऽ गेलै एकरा? की जाने गेलियै, एहि पर से उतरै छलियै, पैर फिसलि गेलै। अरे एकरा उठाउ, उठाउ, चौकी पर दियौ, चौकी पर दियौ, पकड़ू एकरा। बौआ असगर हमरा सेहो। केना गिर गेलै अचानक? टांग पकड़ू ना। जे पैर फिसलि गेलै ये। बुझियौ। बुझली। देख के नहि काज करे है कि? ऊपर लऽ चलू, लऽ चलू चौकी पर। एना में तऽ बुझियौ कुछ से कुछ भऽ जेतै। कन ओने लऽ चलू, घीचू, चढ़ाउ ऊपर, चढ़। की जाने गेलियै की भऽ गेलै। कखनी बेहोश भेलै? अहाँके फोन केलियै ने तखनी। बुझियौ। देखियौ ने ये बौआ। एनी सुनू, एनी आउ। की भेल? एनी आउ। कहू ना, कहू ना। अरे खुशी के बात ये, मुबारक है यहाँ के, अहाँ तो दादी बने वाली छी। दादी? हाँ, अहाँ के पुतोह माँ बने वाली है। 3 महीना के बच्चा एकरा पेट में है। है दिमाग तिमाग खराब ये अहाँ के? हाँ, राम नसवात के धिया पुता होतै? हाँ? अरे उ तो अहाँ के हमर मैटर है ना। बेटा मरि गेलै, हमरा पुतोह के धिया पुता भऽ जेतै? देखू, अहाँ के मैटर है, अहाँ समझू। हम चेक के लिए हमरा पता चलल हन कि माँ बने वाली है, तें दुआरे एकरा चक्कर चलि अहाँ गेल, नीको बेहोश भऽ जकाँ गेल। चेक केलियै कि नहि केलियै से आ पहिले बढ़िया से चेक केलहुँ हन अहाँ के आँय? पुतोह के। अब अहाँ के मैटर है, अहाँ समझू, हम चलै छी। बाप रे बाप, ये मैं गे रे, बाप रे बाप, ये ये की करी गे? ये की करी ये? ककरा से मुकारी करवा केली रे? बाप रे बा, ये हमरा बेटा के मारला के बाद ही ककरा से, ककरा से मुकारी करवा के चले ले? ककरा ले ले, ककरा से, ये ककरा से? ये ककरा धिया पुता छी गे? ये ककरा धिया पुता छी? बाज ना। आय आय गे, तो ये कहिनो लाज नहीं भेलो गे? ये लाज नहीं भेलो? आय मौसम अच्छे ककरा से मुँह करी करबेली रे? ककरा से मुँह करी करबेली? आय एक मिनट तोरा नहीं रह देबो, एक मिनट नहीं तोरा घर में रह देबो। रुक। हे भगवान, ई दिन देखे से पहले तू हमरा उठा के आने लला। ई धर मंदोदरी आ चलि जो। मछमुर्रा जे तोहर बाप छौ ना, आ कर्मी कुकर्मी बोहक पोता, हाँ, तकरा माथ पर ई पाप धऽ दियहुन, बुझले? जनम जतौ तऽ माथ पर धऽ दिए, आ यदि बहि गेलौ ढीर तऽ ओकरा लोल में लोल में धऽ दिहे, बुझले? ई रास्ता बंद भऽ गेलौ तोरा ला। माय? कतऽ जेबै? कोन माय? केहन माय? हम कोनो नहि छियै तोहर, चल जो। हिनकरा छोड़ि के नहि। चल जो। हम के छियै? के छियै हम तोहर? निकल। बाप रे बाप रे, दाइ रे दाइ, ये हमरा सबके समय में रानोस बात भऽ जाय 10 साल 12 साल के उम्र में तऽ कहै चोकर चुन्नी खा के रह जाय, दिन काट लै, बाप भाई नीक जकाँ मुँह नहीं देखे। ई मंजारौनी के बेटी कतऽ न कतऽ से हमरा बेटा के कते दिन मरला भेला से मुँह काली करवा के चलि आयल। देखू तऽ रान मौसमत घर में नहीं टपा देबै आब। कोन जन्म के बदला हमरा सहले छी? आज शादी भेल, पति छीन लेलो हमरा से। लोग के ताना सुनै छी, यानी कि सास के एक एक पल के अत्याचार अब बर्दाश्त नहीं होइए। उठा लिअ भगवान, उठा लिअ हमरा। हमरा पति के छीन लेलहुँ अहाँ हमरा से। हमरा लेल अहाँके घरमे जगह नहीं है। केकरा सहारे हमरा छोड़ि गेलियै भगवान? कोन कोन कलंक हमरा भगवान लगेबै, कोन कोन कलंक। दाइयो से भेंट कऽ लेबै आ समधिनियो से भेंट कऽ लेबै। ये सवित्री। बाबू। दाइ, कथी लए कोने खीजै छै? की भेलौ? बाबू। बुझक बुझक, कथी लए तू कोने छै? ये तोरे से मिले जाइ छलियौ का? आइ देखियौ, बुझाइ है, बुझाइ बेचारी जे हमरे जे पहुँचलियै हन ताहि दुआरे कोने लगलै। आइ बाबू, ऐसा नीक तू अगर हमरा जहर खिया कऽ मारि देने रहित तऽ ई दुख दर्द हमरा झेले लए नहि मिलते रहे। केहन बात तू करै छै? हो बाबू, एगो माय बाप कते आशा लगा के एक बेटी के पोसि पालि कऽ पढ़ा लिखा के जवान करै छै, ओकर शादी बियाह करै छै। अगर थोड़ा सा भी कपार पर कोनो एहन अवजस आबि जाइ छै तऽ जिंदगी भरि ओ मरि मरि कऽ जियै छै बाबू, मरि मरि कऽ बाबू। गे, आखिर भेलौ की? आँय, समधिनी कोनो बात कहलकौ? हँ, आँय, खोल कऽ कह, खोल कऽ कह। हम जे समधिनी से फरिया लेबै, फरिया लेबै समधिनी से। की दिक्कत हौ, की परेशानी हौ? आइ हमर घरवला मरि गेलै, हमरा दुख नहि छै, हमरा दर्द नहि छै। हम तऽ एक एक पल मरि रहल छियै जी कभी। हमर जीवन साथी रहे, पतिके सुख भी ठीकसँ नहि हम भोगि पेलियै और परमात्मा हमरासँ हमर सुहाग छीन लेलकै। ताहि खातिर हमर साउस हमरा बड्ड मारि कऽ मारै छै बाबू। आँय, समधिनी के ई मजाल जे हमरा बेटी के मारब? बुझियौ तऽ, बेचारी के सोहाग छीन ले छीन लेलकै भगवान। तैया से अपने बेचारी विपत में, दुख में है का। आँय, हम कहलियै समधिनी सम्हारि लेतै, आ से देखियौ मारै हो समधिनी गे। आँय हाँ बाबू, मारे तऽ मारे, खाइयो लए बैठे छियै तऽ थारी फेंक दै छै, रंग बिरंग के उल्हाना परताना दै छै, हरदम टॉर्चर करैत रहै छै बाबू। हाय, आइ तऽ हदे पार कऽ देलकै हमर साउस। की बाबू, बाप छो तू, केना कहिए, लेकिन कहबऽ नहि तऽ फिर समझबहो केना? जे बात है से खोलि कऽ कह, बात के गुमराह कऽ के नहि राख। हम फरिया लेबो ओकरा से, हम फरिया लेबै। की बात है बात? बाबू, हमरा पेट में 3 महीना के बच्चा छै और ई बात आइ हमरा सास के डॉक्टर बतेलकै। ओहि खातिर हमर सास कहै छै कि मुँह काला करेले हन, पता नहि कतऽ तू ई कलंकित भऽ कऽ अयले हन। ओहि खातिर हमरा घरसँ बाहर निकालि देलकै बाबू। बुझियौ तऽ, बुझियौ तऽ, आँय, पेट में बच्चा है तऽ पति वाला भऽ सकै है? ई कोनो जरूरी है जे कोई नाजायज धिया पुता होतै पेट में? बाबू, हम एहि बच्चा के कसम खा के कहै छियै, जिंदगी में कोनो एहन कदम नहि हम उठेलियै आइ तक जैसे तोहर मुड़ी लियाब। हाँ दाइ। बाबू, ई बात तू ओ तऽ सही घर वाला कहै के छौ। धन्यवाद कही जे अपन जे है जिंदगी के लाल गोपाल तोरा पेट में पालि गेलो। आय, सही लेकिन बात। तोरा गलत सास के गलत फहमी भऽ रहलो है, मन में गलत फहमी भऽ रहले है जे कोनो दोसर तेसर वाला होतै। ई बच्चा हमरा पति के निशानी छी, आखिरी निशानी जे के सहारे हम अभी तक जीवित छी। नहीं तो हम वही दिन जहर मार खा लेती अरे बाबू, और हम भी अपन आत्मा के अंत कर लेती अरे। नहीं दाइ, एहन अपन कदम जे है जीवन के भूलो अंत के कर नहीं उठै है। लेती अरे। अब वएह धिया पुता होते, ओकरे पोसि पालि कऽ तू जे है जुआन करिहे, वएह तोरा जिए के सहारा भेटतौ, बुझलही? लेकिन एना जे है हताश भऽ जेबही या जे है जीवन से अथी कऽ लेबे तऽ ई ठीक बात नहि होगा। चल तू चल। नहीं बाबू, हम समधिनी से फरिएबै, हम फरिएबै का की बुझाइ गे? तोरे आँय? संगे गांव चलि जेबा। हम नहीं जेबा, नहीं तो हमरा फेर मारत पीटत, देख फेर दाइ। कलंकित करत। देखी, तू गलत पर नहीं ने छीही? आँय? नहीं बाबू। ई धिया पुता तोरा अपन हौ ना, पति वाला न हौ। अगर बाबू तोरा विश्वास नहीं छ ने, तू जे कहबो करे ला हम से करब। तू जे कहबो, तोरा जेना विश्वास है तो हम विश्वास दिलेब। ई बच्चा हमरा पति के छी। हम आइ तक बाबू हम गलत कदम नहि उठेलियन, नहि उठेलियन। त्या दुआरे तू चल समधिनी के सामने में, अगर तू मुंह छुपा के भाग जेबही तऽ कहते कि हाँ एहन तोहन छलै तें दुआरे भागि गेलै। एहि बात के सामना करे पड़तौ आ सासु तोरा लड़े पड़तौ। चल हम तोरा साथ देबौ का। ठीक छै। चल। बाप रे बाप, देखियौ भौजी, हम सब केहन लोग रहियै, कते दुख काट के रहि गेलियै। आँय अब बाप रे भाई, बेटा के हमरा मरला हो गेल कते दिन, आ से कतऽ ने कतऽ से मुँह कारी करवा के चलि आयल, ढीर पेट ककर न ककर लेके आ सेवने रहे घर में, बुझली। नहीं मारतियै पीटतियै, नहीं पटकतियै तऽ हमरा पतो नहीं चलतियै। अचानक से बेहोश भऽ गेल। डॉक्टर के बजैली, डॉक्टरबा हमरा कहलक जे ई तऽ 3 महीना के प्रेग्नेंट है, उहे, हाँ उहे धिया पुता होय वाला है। हमर तऽ माथ उड़ गेल कि बेटा हमर मरि गेलै तऽ आखिर में मसमतिया के धिया पुता कतऽ से भेलै। आ भगा देलियै कि ए रखऽ वाला छी ओहन ओहन कर्मी कुकर्मी के खा लिए से खा लिए, निकाल देलियै घर से। ओकरा जब बेटे नहीं थी पुतो कतऽ से। हाँ पुतो रखतियै तेहन रहितियै जे हमरा घर घेट लागल रहितियै, अजरा पजरा लागल रहितियै तऽ हम रखतियै भौजी की। आ जै कुकर्मी भऽ गेलै हमरा बेटा के मरला के बाद, सएह मर जेतै तऽ कोनो मौगी के मसमतिया के धिया पुता भऽ जेतै। कहियौ तऽ कहियो हुआ वाला छी। हाँ हाँ सेहे बात सेहे। आ दाइ तू आ। आ समधिनी भारी फसाद भऽ जायत तऽ, भारी फसाद भऽ जायत। धरै छी भौजी, रुकू। अरे पुलिस दरोगा उतार देब अंगना में। हम की बुझलियै हन? हमर बेटी के कोई नहीं, हमर बेटी के कोई नहीं। पुलिस आ दरोगा, पुलिस आ दरोगा। आबै तऽ कथी? I S S P हमरा नहीं झखन दी, ए हमरा नहीं झखन दी। एफ I R अहाँ पर करब, एफ I R. कौन एफ I R? ना हमरा आखिरी तुरंत देख समय फोन करबै आ पुलिस बुला देत तो के बजा ना, ककर गलती छै जकरा कहै छी जे हाथ में लगतै तहन दे। अहाँ हमरा बेटी के मार के घर से किया रे भगेलियै? एने बेटी के पक्ष लै छै रे मोछ वाला, रे मोछ वाला, तू तऽ चिड़ुआ भर पानी में डूब के मरि गेलै। रे डूब के हम मर जाब, हम किया मरब? हम किया मरब डूब के? मसमतिया बेटी ढील फुला के लो आलू कतल के पेट सुसुआ के हे लो आलू। देखू। आँय? आराम से बात हम बात कर। खबरदार कह देली है ना, मुंह संभाल तोरा के तऽ बात बजबे करू। नहीं कर, मुंह तोरा संभाल तऽ के बात बेटा के करू। मन नहीं करैया, तार हमरा के बेटा के खैले से खैले यहाँ घिनौनी महिला छी अहाँ। आयल छै। आँय? केहन बाबू, गिरल? एक मिनट। गिरल इंसान छी अहाँ? अहाँ हमरा कहै छियै मसोमात? हाँ। पहिले अपन शकल देख। हाँ देखने छी। अहाँ ई बात हाँ देखने छी। हाँ? हाँ देखने छी। हमरा जे अहाँ कहै छियै मसोमात, हाँ। मसोमात, अहाँके बेटा मरल, हमर पति मरलै, हमरा दुख नहि छै, हमरा तकलीफ नहि छै। अहाँके तऽ हम निवारि देबै, लेकिन हमरा के निवार? ताहि दुआरे दोसर के पेट में धिया पुता नेने घूमै छै। देखू माय, ताहि दुआरे नेने हम घूमै इज्जत छै। करै छी, हमरा अहाँ लांछन नहि लगा सकै छी। जेकरा कहै छी ने दोसर के बच्चा, ओ दोसर के बच्चा नहि, अहाँके बेटा के अमानत यऽ हमरा पेट में। हमरा बेटा के? हाँ, अहाँके बेटा के अमानत यऽ। हम आइ तक कोन कदम नहि उठेलियै जैसे हमरा बाप के मनहानि हो, चाहे हमरा मरलावा पति के मन में ऐसा कोनो मरला के बाद भी शांति कहीं नहीं मिले। हम अगर आज जिंदा छियै तऽ सिर्फ एहि बच्चा के खातिर, ताकि एहि घर में हमरा पति के बदला दोसर पति पैदा लऽ सके, हमरा जिए के एक सहारा बन सके, एहि घर के चिराग वापस आबि सके। हम हम सच कहै छी। खाउ तऽ हमर सम्पत्ति की हमरा बेटा के ई चनासी छी। अहाँके शपथ कहै छी, बच्चाके शपथ कहै छी, अहाँ मरलाबा बेटाके शपथ कहै छी, हम अपना बापके क्रिया कहै छी, हम अपन क्रिया कहै छी, बच्चा अहाँ बेटाके अमानत छी। माय सही रहते हुए भी औरत हमेशा किया ओकरा कलंकित कयल जाइ छै माय? किया कयल जाइ छै? जब देखू तब एक अग्नि परीक्षा एक औरते के दिअ पड़ै छै। किया औरत भेनाइ एते बड़ा गुनाह छै, एते बड़ा पाप छै? हाय सती सीता के देखियौ, ओहो अग्नि परीक्षा देलकै। सती अंशुआ ओहो देलकै, द्रौपदी ओहो देलकै। समझिनी जखन देखू तखन एक औरत के दोष देल जाइ छै, कलंकित कयल जाइ छै हर तरह से ओकरा। आब यकीन बुझा रहल है ना? लगायल जाइ छै। यकीन बुझा रहल है ना के गलत है के सही है? आँय? देखियौ समधी, हम तऽ बुझलियै हमर बेटा मरि गेलै, तकरा पेटमे धिया पुता तऽ मुसमात भऽ गेल, जकरा पेटमे धिया पुता केना, लेकिन ई बिसरि गेलियै। हमरा अपना बेटी पर पूरा भरोसा है, उ नीक खानदान के है। आइ तक कोनो गलत कदम नहि उठा सकै है। हर औरत गलत नहि होइ छै धरती पर, बुझलियै? हम ई नहि कहै छी हर औरत सती सावित्रिये होइ छै, लेकिन हर औरत पापियो नहि होइ छै। देखू, हमरा से गलती भेलै। एकटा कम से कम सास न होके से, लेकिन एकटा औरत होते हुए भी हमरा सोचैके चाहैत रहे कि आइ हमर पुतोह मुसमात भऽ गेलै, ओकरा नसीबमे लिखल रहै, हमरा नसीबमे लिखल रहै, हमर बेटा हमरा से छीन गेलै, एकर सुहाग छीन गेलै। अहाँके बुझबाक चाही कि जे औरत के पति छीन जाइ छै तऽ ओकर जिंदगी हमेशा के लेल अंधेरा भऽ जाइ है। सब ओकरा तऽ अहाँके बोल भरोस दिए के चाही, भरोसा दिए के चाही जय- जे हम छी ना। जो एकर घर चिंता वाला नहि करू। छीन गेलै तऽ हमरो तऽ बेटा छीनल छी। बुझ सकै छथिन कोख के लहर एगो औरत के कते परेशान कऽ सकै छै। हम भटक गेल छलियै, हमरा माफ कर दियौ समधी। माफे माफे का माफे माफे। आब अपन जे है पुतहु के लिअ आ एकरा नीक जकाँ देखरेख करियौ, बस, आरो कुछो नहीं चाहिए। ई तऽ हमरा हमर बेटी खुश रहे के चाही। खुशी के बात छी कि हमर बेटा नहियो छी तऽ आब ओकर कुल के बेटा चाहे बेटी एकटा चिराग हमरा घर में दाइ। रहतै, भऽ गेलै। जे बात भेलौ का साउस में जे कहल कोई बात के बिसरि जो, बुझलही? बाबू, हम साउसके बातके बुरा कम मानलियै। बुरा हमरा तब लगलै जब बच्चाके बारेमे माय अनाप शनाप बोललखिन। नहि तऽ हमेशा हम माय हमरा गारि दै छलखिन, चाहे मारै छलखिन, किछु भी कहै छलखिन, हम देह झाड़ि लै छलियै ई समझि कऽ, चाहे पुतहु कहियौ चाहे बेटा कहियौ, मायके हमरा अलावा के छै? केकरा गारि देतै, केकरा मारतै, केकरा किछु कहतै, ताहि समझि कऽ हम माफ कयने जे छलियै माय। अगर गलती दुनू से कोइ मिलके हमरा माफ कर दियौ। माफे माफे समझनी, आब चिंता नहीं करू, बात खत्म भऽ गेलै। आब दाइ, आब कोनो बेचारी गुस्सा में जे कोनो अनाप शनाप बातो कहि देतो कहियो तो ओहि बात के माथा में नहीं लगबिहे आ साउस के सेवा करी। आइ के बाद कोनो शिकायत के मौका नहीं भेटत समझी। जा। बाबू, चल हम बैठ ना, चाय। नहीं, जाइ छौ, हम घर जाइ छौ। नहीं। हमरा अपनो राज काज है ना। आइ माय धान सब में खाद दिए के है। हम चाय बना के आनै छी, अहाँ पियौ। ठीक है, जाओ समधिनी, आराम करू, आराम करू। दर्शक बंधु, अहाँ सब की देखै छलियै का? की देखै छलियै? आँय, देखलियै हमर नंगटिनी समधिनी केहन छलै? हूँ? हमरा बेटिए पर लालछन लगा देलकै जे एहन तोहन छै का। लेकिन कोनो चीजके बुझि लियौ, समझि लियौ, तकर बाद कोनो ढेसा बजारियौ आ केकरो लांछन लगबियौ। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर समधिनी केलक ओहन गलती अपने सब नहि करब। कोनो चीजके जाने पहचाने के बाद जाँच पड़ताल कऽ कऽ तब कोनो बात बाजू।